वाला। ए महुआ वाला। हाँ। एकर पेट पेट छियै कि फैक्ट्री छी? ए ये हमरा ला नहीं है, एकरा साल हमर देवर सब ला। सबके खिया के पठो पर दिन घरे। अरे दूध के दांत दुलारुआ टूटबो नहीं के लबै मनामा। ये अपना बना। भौजी पाछू होइ बिहार। ये दूध के दांत एकरा टूट गेलै कहिया बुझलियै? अखनो जे दांत भेल है ई मांस तोड़े वाला दांत है नहीं। ये मुर्गा के टांग, हम तो कहै छियै खसिये के टांग खाओ, कियाकि होली में खेबै खसी तभिए न लगतै हंसी। आ एकरे जकाँ बनि जेबही तोरो आर के बड़का भैंसी। एक बात के पेटे बर लटल बुटल पोलियो मारल आदमी निमन है कि हमरा जैसे? ए आइ बहु बने ने बुझै छै आ धरफड़ा के खसलो तऽ फेकिया के मरि जेबा। नहीं नहीं नहीं, हमर देवर सब उतना कमजोर नहीं है, बुझलियै? ताहि दुआरे चिंता नहीं करो, बाकी सबके संभाल लेबी हम। अहाँ पहले जाओ बाजार से सब्जी लेके आओ। सब्जी मतलब फरमाइश के लिए से। ए फरमाइश? हाँ। अच्छा ठीक छै। जाओ ने। पद्मिनी कोल्हापुरी। एहिमे मांसाहारी कते छी? हाथ उठाओ। आ शाकाहारी कते छी? रुकि जाओ, दियादनी सब पूछी। हमर दियादनी सब एहिमे शाकाहारी कते छी? हमर साउस मात्र शाकाहारी है। आ मांसाहारी कते छी? मांसाहारी देखियो, एनी हमर ननद जी उठेलखिन ना, ओनी दियादनी उठेलक। बाकी हाँ, आ होली में मतलब वैष्णव कथी कहै छै के मौन व्रत सब, यानी कि घर में दरवाजा लगा के खैली पीली और होली में रंग के डर से नुकाय वाला कते छै? बड़ी रे जतना से राम कन्या जी का पोसालो, राम कन्या जी का पोसालो, ओकरो ने जय बालका। देवर ओकरो लेने जाइ छै देवर सब। हाँ सुन ने, एक मिनट। हे अखने पठेलिए, बुझाइए बनाइ लेलक आ चलि एलैए। हे ये से तऽ खाने से पता चल। बसिया लेते तऽ ससिया नहीं चल देबै, टेंशन नहीं लू देबर। हाँ आइए आइए। हे हेलो, के कनिया बाजै छियै? हमरा आरके हे आब हमरा आरके छुट्टी दिअ। अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहै छी, प्लीज। भैया कतक मक्खी चूसा से बुझि गेलियै? देखियौ मुरही लगा लगा। ए जिगरा वाला रहे तऽ मुड़िया लाभ लू खाओ। जिगरा वाला भैया हे ई भैया पार्टी क्या भौजी पार्टी के हाथ उठाओ। होली में, होली में भौजी चाहिए, ताहि दुआरे हम जाइ छी, ठीक ना? जाइ छी हमर सुगा। रमन जी, अपने के शिव कुमार जी मंच के पछाड़ी बुला रहल अछि। अपने जतऽ कतौ छियै, आवाज अपने पहुँचे है, अवश्य अपने सब आबी जी। हेलो, सादर प्रणाम, विनम्र अनुरोध करऽ चाहब। हम सब आज जे छै से जी, अपने सबसँ कनि दोसरो माफी ठाम चाहै छी। प्रोग्राम छै, ताहि दुआरे से अपने सब बात बुझियौ, अपने सब भगवान छियै। दोसरो ठिना एहिठिना जयनगर में प्रोग्राम छै, ताहि हेतु अपने सब जे प्यार परसलहुँ बहुत खुशी लागल। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अपने सबके श्री चरण कमल सादर प्रणाम। प्रेम से बोली हर हर